साँझ पड़ि गेलै आ की खेनाइ बनेबै से किछु नहि समझमे आबैए कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता नहि छै खाली घरमे आलू राखल छै। की भऽ गेलै ककरा? ये मोटकी काकी नहि छै, करिकवा बेटा के जे छै कपार फोड़ि देलकै हैं उन्नत। आइ करबो करै छै केना दिन ई सब छाड़ा छाड़ा मे भऽ केना गेलै दिन करै जाइ छै। आब ओकर मौगी जे छै करिकवा के छोड़ि दै छै अपन अपन बाल बच्चा छोड़ि के दियौ, बरसो कथी अपना करबै? कतेक लड़ाइ करै छै। हमरा की लेना देना आ ये। कतऽ अहाँ गेल रहियै? ये हम तऽ काम से अबै छलियै, फेर लेट भऽ गेलै तऽ ओही समय लागि गेलै कनि। आ घरमे किछु तरकारी नहि छै, की बनेबै से? की बनेबै रातिमे? तऽ बना लेब किछु, सागे वाग बना लेब। बाड़ीमे साग तऽ हेबे करतै, तोड़ कऽ आनि दिअ या ले नहि लिअ। खाइ छी रोज रोज हम साग वाग, ठीक छै ने? खाली साग बना लिअ या भात दालि चोखा बना खेबै लिअ। ये? हमरा आँय? माछ आनि दिअ। माछ आनि दिअ? हँ, रोज रोज जहिया ये। से तहिया सकाल भात दालि चोखा, भात दालि चोखा। रोज के रोज माछे खेबै? कतऽ रोज के रोज रोज के आनि कऽ रोज दै माछे छियै? खाइ छी अहाँ, कहियो माछ तऽ कहियो मुर्गा तऽ कहियो मीट तऽ कहियो किछु। यौ लागै कि जे सब दिन हमरा आनि कऽ दै छियै तेनाहिते। अहीं बताउ तऽ, कही कहिया खेने रहियै 2 अहाँ? महीना भऽ गेलै 2 खेला। महीना भऽ गेलै? हँ, तऽ एक हफ्ता भेलै अखन हैं, एक हँ हफ्ता तऽ ई भेलै। अहाँके याद यऽ 7 दिन की कम हँ, भेलै? लेकिन अहाँके हँ? नहि याद यऽ, अहाँ की करे 2 महीना ये बात। हँ तऽ हमरा आनि दिअ, माछ जे आनि एक दिअ। दू हम दिन जाइ आगा छी पीछा होइ। हँ तऽ मसाला सब जाइ छी पीसै लेल आ कनि प्याज नहि छै, कनि प्याजो लऽ लेब हमरेसँ। हँ, आ हमरो जाउ। पीस दिअ, हमरो पीस दिअ, हमरे खा लिअ। हँ तऽ छोड़ि दियौ, तखन नहि बनेबै खेनाइ, ठीक छै ने? दियौ, छोड़ दियौ। देखू, नाटक नहि करू, बुझलियै? नाटक हम करै छी कि साग अहाँ सब्जी करै खाउ छियै? बुझलियै? नहि खाइ छी हम साग सब्जी। नहि, कतेक साग सब्जी हमरा आनि कऽ दै छी ने। खर्चा नहि लगै छै? खर्चा नहि होइ छै? आँय? 2 रुपया कमाइ छै, कथी लेलियै? राखऽ लेल, कथी बाल लेल? बच्चा खाइ के लेल। लेल। जखन लोक खेतै पीतै तखन ने लोक कमेतै। अच्छा। अहाँ एहन कंजूस जे हँ रहतै ने। कमाउ आ खाउ आओर हगू। हँ तऽ आब देखब, आब बाड़ीमे अहाँ साग लगा लिअ, अथी कऽ लिअ। अहाँ उएह दुआरे अहाँ साग लगबै छियै, इएह दुआरे। हँ, आनि कऽ खाली आ ढाकी ढाकी आलू घरमे राखि देने छियै, बस आदमी भऽ सबके गेल। जे छै हरका हरी हरी सब्जी सब भेटै नहि छै। हमरा नहि हरी हरी तोरा सब्जी भेटै खाइके छै मोन यऽ। जे तऽ तोरा मोन बढ़ै छै। हँ तऽ लोक की दुनू टाइम लोक उएह खेतै हरी हरी सब्जी? कते हरी हरी सब्जी अहाँ आनि दै छियै, तकर कोनो ले तऽ अथिये तू नहि की छै। खेबही? तू की हमरा खेबही? माछ आनि आँय? दिअ, ठीक छै ने? माछ नहि, एहन कर, हमरे कुट्टी कुट्टी काटि ले, हमरे तरि ले। अहाँके बोल किया एहन होइया? हँ हँ, तोरा हरदम बाप अहाँके पर, मुँह तोरा से एहने चालि अथी पर। निकलैया। आ तऽ की करियै? की हम आँय? की हमर चालि छै? चलू आइ हँ? 2 दिन 5 दिन एना कऽ लिअ, अगिला हफ्ता मे आनि देब। नहि, हम आइ खायब माछ। आब देखऽ, हमरा आइ आनि जिद्दे दिअ। ठानि लेलहुँ माछ। जिद्द नहि ठानने छी। माछ खेता माछ। हँ तऽ खायब नहि तऽ अहाँके नीक लागैया अपन जेना तेना, बाप नीक लागैया, बापो खा लैया, अहूँ खा लै छियै, तऽ अहूँ अथी करैत आइए रहै तऽ छी। बन कथी करियै तऽ? कथी कथी की करियै? करियै? अहाँ जे हमरा जे आनि करबै से दिअ से ने। कऽ दिअ, जे जे करबै से से आनि दिअ। नहि, कोन कतेक हमरा की कऽ दै छी? ई हँ नहि कहबै। नहि, घरमे रहै छलहुँ तऽ हम रोज जते खाइ रुपया कमाइ छलहुँ। नहि छियै से अलग, तऽ ई जे छै माछ मुर्गामे जे छै खर्चा भऽ जाइए हमर। यौ, कतेक अहाँ माछ मुर्गा आनि दै छियै? हँ? रे जहन लेबही ने, जखन जोड़बिही तखन पता चलतौ, बुझलही हँ ने? नहि तऽ एहिसँ पहिले हम माछ देखनहिए नहि रहियै। अहीँके तऽ एलियै ने तखन देखलियै हम। हँ। कोनो खेने रहियै हम? नहि, अहाँ तऽ खेनहार वाला घर से छलहुँ। हँ तऽ छलहुँ बुझलहुँ हे ने? छलहुँ हे, रोज खाइ छलहुँ। रोज खाइ तऽ खेनहारे वाला घर में जैतू, खेनहार बुझलियै ने? एहन वाला जकरा घर में नहि। तकदीरमे लिखल रहितै हम तखन ने। हँ तऽ तकदीर में आब लिखलियै जे हरी सब्जी खायल करू आ हमेशा जे छै घरवाला से झगड़ा हरी नहि सब्जी करू। की खेबै? कते अहाँ हरी सब्जी घरमे आनि कऽ देने छियै? चलू। हँ? दालि भात बना लिअ, सन्ना बना लिअ, चरौरी हेबे करत। अहीं खाउ सन्ना, अहीं एक खाउ दालि भात, ठीक छै ने? एक नंबर खाउ अहीं, घूरू अहीं सब। अहाँ सब खाली अपने पेट तऽ सोहाइए, ई थोड़े ने बुझै छियै मौगी खाइ छै कि नहि खाइ छै। अपन गे पेट मौगी। भरि गेल, बस भऽ गेल, दोसर लेल किछो करब से वला बात। कर झमेला, कर कर ए, झमेला। माछ आनि दिअ, बुढ़बो बुझल- कहै छलै काल्हि खुना, बुझलहुँ? हँ तऽ बुढ़बा के तऽ शौखे लगतै ने। बुढ़ापा मे जे छै की करतै? खाली खेतै खेतै आ खेत पर जाकऽ हगतै ग, हगतै ग। छोड़ि दियौ, नहि आब एतेक भाषण नहि अथी करू, ठीक छै ने? छोड़ि दै छी, हम खेनाइए नहि बनेबै। आब खेनाइ देखो, बना बना आब देखो। रोज रोज वएह भात दोसरे दालि भात। नौटंकी। खेनाइ नहि नौटंकी हम करै छी कि अहाँ करै छियै? खेनाइ हँ? तऽ खेनाइ नहि बनेबै, कथी के बात भऽ गेलै? कथी के बात? खेनाइ तू नहि बनेबी तऽ के हँ तऽ बनेतै? हम अहाँ लेल बना दै छी भात दालि चोखा। हँ तऽ बना, तू कथी खेबी? हम नहि खायब, हम भूखले मरि जायब। अहाँ सब चाहते छी हम मरि जाय, मरि जायब बाप हम। रो बाप, छोट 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 बात के छोट छोट बात के करै छी? छोट कर छोट के बात मम्मी, हम कर। करै छी कि अहाँ पैसा करै छौ? छियै? पैसा छौ? हमरा लग कतऽ पैसा छै? हम कमाइ हँ, लए तऽ जाइ कैला छी। रहतौ पैसा? हँ? पैसा कमाइ हमरा लग छियै, कैला अहाँ रहतौ? हमरा दै छियै पैसा? एगो देखैयो दै छियै चौअनियो? हँ, पैसा नहि रहतै। चौअनी जाइ देखऽ छी दै हम। छियै कि अपने जेबीमे रखै छियै? माछ अथी अथी मसाला पीस ले। हँ तऽ प्याज नहि छै, कनि प्याजो लऽ लेब। हँ, प्याज कते माछ लेबाक छै? लऽ लेब 1.5 किलो। 1.5 किलो के 3 आदमी में 1.5 किलो खेबही? आइ खेब के टीरा टीरी दौड़े, बताओ तऽ मुँह हँ तऽ फुटि जाउ जल्दी, ठीक छै ने? हम अपन जल्दी झाड़ू लगा लै छियै, काम कऽ लै छी। की भेल? कथी झाड़ू लगा लै छी, हम काम करै छी, की भेल? किछो नहि भेलै। ओनाहि तऽ खेनाइ तऽ कहै छलियै जे रातिमे बनेबै, कहलियै माछ आनि दै लए। माछ इहो नहि हेतै? काल्हि कि परसू इहो कहने छलखिन ने। जे तऽ माछ खाइत खाइत तऽ तंग भऽ गेल छी। क्या पिछलो बेर माछे आयल रहे खाली माछ मुर्गा कहियो सब आ मुर्गा हमरा नहि नीक लागैया मुर्गा खइयो तऽ माछ लेल कतेक अथी से मनेलहुँ आब ई और माछ में कांटा रहे भका जाए मुंह में खाइ नहि छलखिन पहिले माछ हाँ ये खाइ ओहि दिन खेने छलखिन तऽ रोज माछ खेनाइ जरूरी है मतलब हर बेर कनि चेंज कऽ के खाइ तऽ नीक लगे बुझलियै आ मुर्गा बेटा के नहि नीक लागै छनि हमरा नहि नीक लागै छो गे बुझला ई गैसो खत्म छो हाँ गैस खत्म हो गेल हाँ, तऽ माछ कहै- बनेबही तऽ फेर एही पर बनेबही ने फेर माछ कर जाइ छी माछ मार्केट लाबे हाँ जाइ छी आब की करियै हाँ तऽ मुर्गा लऽ लिअ माछ छोड़ि दिअ आ मुर्गा लऽ के बाप रो बाप सबके अलग अलग फुटानी होइ छै हैं अखने मौगी कहलकै माछ लेबक लेल अखने तू कहै छै मुर्गा लेबक लेल। अरे तऽ मुर्गा बड़ खराब बड़ खराब गोबर गोबर खाय में लगत भाई हाँ तऽ मुर्गा तऽ हम नहि खाइ छी ने हैं तऽ माछ खा लेना सएह कहै रे दुनू छी ठाने नहि छी माछ खाय के मन नहि उठे हो आई हमरा हमरा तऽ चाहबे नहि करी माछ मुर्गा सब बुझल ने तऽ मजबूरी में खा लै छी अब देखो हाँ तऽ छोड़ि दियौ किछो नहि आनू घरमे जखन महाभारत हेतै तऽ हुअ दियौ हाँ तऽ ठीक छै जनकाइए देलकै किछो नहि देलकै, मतलब- ठीक छै छोड़ि दै छियै बुढ़वा के बात नहीं चलते मतलब तोरे दुनू के चलते ले खेनाइ हम बनेबे नहि करबै आउ तू वहाँ जे छै धिया पुता जकाँ जेना जे करऽ लगल छ हक हँ से शोभा दै छ हँ हमसब तू तऽ शासन करता हक जे माछ मुर्गा नहि खो हँ हरी हरी सब्जी खो हाँ कहितियो लेकिन बा कमा कमा के आबै छी तऽ लोक सप्ताह में 2 दिन पर 4 दिन पर नहीं खेतै हाँ तऽ तऽ आइ कतऽ माछ न आनू तखन आनि देबै परसू नरसू मुर्गा जी सबके नम्रत छ से तऽ आबिते रहि जात बुझलियै हँ हिनका जखन किछु समय देबे नहि पड़तौ करै तखन छनि पता चलतौ हो बुझल हँ नहि रे तोरा जते ओ केलियो खिया पिया के तू ही कमाइ छलही ने हँ फरमाइश चलै छलै जे मन होइ छलै खियाबै छलै हँ आब हमरा एगो मुर्गा ला हमरा नहीं पता ये हमरा नहीं पता क्या जमीन बेच देलक हमरा नहीं पता खा के पीछू हैं कहले मुंह खुलाबा चाहे हाँ तऽ तहूँ जे जमीन बचल बचल बेच दी ओहन में से नहीं छी हम ओहन में से नहीं छी जते अरे नाटक बेचलियै नहि ने ओते करू, अरज जायब तऽ जाउ ठीक छै ने तखन मसाला पीसी के की करी से ने कहि दिअ मसाला पीस ले बुझली और 1 किलो माछ लेने एबो। 1 किलो माछ से की हेतै? बाप रे बाप। ठीक है तऽ कहि बाप रे बाप। पोखरि आनि दियौ, पोखरि आनि अरे दियौ। 1 किलो से कुछ होते आन तऽ 1.5 किलो 2 किलो जते कह माछ सही नहि से आनू खा। तते खन खन पटपट करे करे जाइ छै। ठीक छै तऽ नहि आनू, छोड़ि दियौ। गेले नहि अबै छियौ। देखै छी। कनि रोक कर सब गोटा। अहाँ तऽ खुशी नहि खुशी खायब। खाए तब तऽ खेबै ने तऽ हमही झगड़ा जाकऽ रोक केने करब। तऽ जाना कमा ना करना तहन पता चलता ने। देखै छियै एगो हमही कमा जाकऽ रोक कमा करबै।